100 साल पहले हमें तुमसे प्यार था, जिया बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा। 100 साल पहले हमें तुम्हें प्यार था, जिया बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा। बात बुझलियै हन? कहियो, कथी? हमरा अहाँके तऽ कम 10-20 साल से चक्कर चलि रहल छै। आ धियो पुता नम्बर भेल, ओकरो अखन तक पता नहि छै, आ पूरा गाँव वाला के तऽ पता है नहि छै। हम तऽ तेना प्रेम करै छियै जे ककरो बुझैयो तक नहि दै छियै। कहियो अपना आर मकई के खेती में, कहियो आमे गाछी में, कहियो सरसों के खेती में, बाप रे बाप, अपना आर के तऽ प्यार बुझियौ एकदम अजर अमर अच्छा, तऽ भऽ हमरा गेलै। प्यार पर एकटा अथी गीत गबियौ ने। अहाँके प्यार पर? हँ। हम तुम पे मरते हैं, तू हम पे मरती है। हम तुम पे मरते हैं, तू हम पे मरती है। हम अपने मोहब्बत का ऐलान कनि अस्थिर से लोक सब आबि जायत। तऽ लोक की करतै? लोक तऽ एनाहिते बुझै छै जे ओ सब एनाहिते गाबैत रहै छै। ओकरा सबके नहि ने पता छै जे अपना दुनू आदमीके प्रेम भाव छै, ताहि दुआरे गाबै कतौ छै। घसबैनी तसबैनी हेतै, केओ हेतै। ओहि लए नहि चिंता करू, नहि कोइ बुझतै, अपना दुनू आदमी ही बुझै हमरा छियै। सुनाओ ने, हमरा रंग बिरंग के गीत सुनाओ, रंग बिरंग के शायरी सुनाओ हमरा जे। खाली हम ही सुना के कहीं अहूँ सुनेबै तब ने होतै? आँय, कनि अहूँ कहियौ ने, कुछो कुछो कहियौ ने। अच्छा, सुनू ने। झुमका आनलहुँ? हँ, अथी एहिबेर माघी पूर्णिमामे कीन देब अहाँके झुमका। सब झुमका बेर गला अहाँ सएह कहै छी। श्यामा काली मंदिर चलब, कते लेब अहाँ? ये अहाँ पर तऽ हमर जान निछावर कऽ देने नहि छी। से तऽ हम बुझै छी। आँय? अहाँ कोनो हमरा चीजमे आइ तक जान जे नहि। कोनो भी अहाँके पूर्ति नहि भेल से हमरा कहू। नहि नहि, से तऽ आँय? हमरा केने छी नहि। आँय? से तऽ तब एगो झुमका ला हमरा। तें ने अहाँके संग हम नहि छोड़ै छी। ये सोना के झुमका अहाँके कीन देब। सात चोरिये कऽ कऽ अबै छी अहाँ लगमे, से बुझै छियै ने? हँ, ई कते बात रिस्क नहि उठा कऽ। नहि, ई बात तऽ छै। आ धियो पुता के नहि पता, धियो पुता ने नमहर भऽ गेलै। धियो पुता नमहर भऽ गेलै, बियाह शादी करे वाला भऽ मगर एक गेलै। बात ई अछि, आ कहीं गाँव आर के पता चलि जाय तब कहीं पकड़ि के बियाहो नहि करा दे। लेमहान। हाँ बाबूजी। देखियौ, ई जे सरसों के खेती देख रहल छियै, ई अपने खेती है का। ओ। आ एतने नहि, एहन जे है 10-10 कट्ठा के जे है अहाँके 5 गो 6 गो प्लॉट है का, बुझलियै? एहि बेर पूरा खेती में तेलहने वाला फसल केलियै हन। आ पौरका केने रहियै दलहन के। दलहन? दलहन। दाल? हाँ। आ लहरी के की मसुरी के? गहूम में ओते बुझियौ फायदा नहीं है जतेक बुझियौ सरसों में फायदा है का। हाँ, सही। ताहि महंगा। दुआरे झाड़ि के पूरा तेलहन के फसल केने छै खेत में। हाँ, आउ देख लियौ कते नीक फसल जे है एहि बेर भेलै हन सरसों के। बाबूजी, खाली खेती करे छथिन, आय घर में शौचालय एगो बना देथिन से नहि। आय, जै बार आबै छी तै बार हमरा मोर मैदान खातिर खेतिये में अहाँ दौड़ा दै अच्छा छी। ठीक है, ठीक है, शौचालय शौचालय बनवा देब। कहिया बनेबै? आँय? आँय? रिश्ता जुड़ि गेलै तऽ सब किछु आब बनि जेतै। कहिया यौ, बुढ़ापा में? आँय? मौगी सब जे है हाँ हाँ घुसि कऽ दिशा फिर दै है यहाँ में, बुझलियै? कनि ओकरे सटि के आउ ने। हाँ। तेरे मेरे यौ बाबूजी, बीच में वहाँ की हो रहल है यौ? तेरे मेरे बीच अरे बा। में ई ऐसा खेत में सब सही है यौ नमहर। बंधन हे, आइयो तऽ सुगर तुगर नहि हेतै की? अनजाना, ऐसा है ये बंधन मर्दाना मौगी अनजान। बुझा अहाँके देख के ना हमरा रंग बिरंग के मन करे गीत गाबे यौ के। अहाँके गाँव घर के लोक सब यौ बाबूजी। भूल नहीं जाना। तोरी बहिन। भूल नहीं जाना। बुझियौ। भूल बुझियौ। नहीं निर्लज्जा जाना। निर्लज्जिया के इएह जे सरसों देखल छलै का, आइ जे भूस के प्यार पूरा मोहब्बत कऽ रहलै हन। पूरा धांगने है। बीच में हाँ। तेरे मेरे के बीच में कैसा है ऐसे रिश्ता? बंधन। ए, बाप रे निकलो। बाप। निकलो, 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 निकलो। चोर छिना। पर्दा में निकलो इधर। गर्दा उड़ा रहल छै। चल। पर्दा में गर्दा। बाप रे बाप। ए, निकलो। पूरा हमरा यहाँ के सरसों हमर सरसों देखल छलियो। भांग देलियै अहाँ सबके, लाज देखो नहि ले। हम सब तऽ नहीं के बैठल छलियै हन। बैसल छलियै। अहिना बैठल छलियै। हाँ। अहिना। हाँ, हम सब तऽ अंदर बैठ के कहलियै कि धूप छै ने, ताहि दुआरे ठंडा मे बैठ गेलियै हन। ए ए ए। धूप ए कहाँ जानो दियौ? ना, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, शटरिंग में, शटरिंग में आओ इधर। हाँ। देखो मुंह छुपा दे, मुंह जो छुपा रही है ऐसे नहीं पहचानेगा लोग। अरे पकड़ेले किछो हन त करै मुँह ने छलियै? छपेतै। ये हमरा घर दुआर के बारे में बतियाइ बाबू छलियै। पंडी जी मर दे कहीं के यह कुकुरुम करै छी, बाबू यह कुकुरुम करै छी, टीका चान क क यह यह लक्षण ये डूब शादी के मर करबै जा लए चुलू भर छलै पानी यौ। में डूब के मर हे जा। तऽ किछु करि दियै तखन ने डूबि कऽ मरि जा। तो हम तो कहाँ कुछ करै अहाँ तऽ छलियै। बजबे नहि करू। कथी नहि बाजू, हम बैसल तो छलियै। बैठ के गीत गाबै छलियै नहि जगह। गीत गाबै हाँ, छलियै। अरे तऽ बात ई विचार खुशी में करते। की करै छलियै? चोच में चोच मिलबै छलियै। देखियौ, बेटा पुतहु देखियौ। वाली भऽ कऽ। जबान सम्हारि कऽ बात कर। ई ई सास माँ केहन है ई? है पंडीजी केहन छी अहाँ यौ? बुझियौ बुझियौ बुझियौ। बेटा पुतोह वाला हो के अहाँ ई सब किरदानी करबै तऽ तऽ अहाँ कहाँ सबके बाल बच्चा की सिखत यौ? की आब ई सिखत? अहाँ सबके आँय? जे ई सब जे उम्र में ई सब काज करबै अहाँ सब। उम्र है 55 के। पकड़ा गेली। बुझियौ बुझियौ। ई बाबूजी पकड़ेबे गाँव घर के नहि लोग के केलौ। हल्ला करियौ। कथी के हल्ला होइ छै? कथी के हल्ला होलै? हम सब घास काटै हल्ला छलियै। हाँ ई दुनू जे पंडित जी आ ई जे जनाना है का हाँ से दुनू धरेले है सरसों खेत में। के मागे हाँ। चुनमुनिया जे अपना सब खेत में जे घास कटे छली शायद इहे दुनू गुटुर गु करे छलो ओतऽ पर। गुटुर गु। हाँ गाबै छलै गाना। बाप रे बाप। हम सब रखै छलै हम ओने सब- धिया पुता कोइ हट। हम सब तऽ धिया पुता सबके दोष दै छै छोड़े छोड़ी बदमाशी करे है आ तऽ बूढ़ो पुरान कऽ रहलै हन, बूढ़ो पुरान ये तो हम तो कहाँ किछु करै छलियै? अहाँ सब झूठे उधियेने छी बात के। लोल के मतलब नहि उठाओ, बुझी के सब बात आइ बुझै के छी। मतलब बूढ़ बुढ़दा आदमी झूठ बोले छै या पंडिताइन? बुझियौ ए तो हम तो कह हम तो दुनू आदमी बैठल छलियै जगह। ई पंडिताइन नहि है, ई तऽ बिचला टोल वाली है का, बुझलियै? पंडित जी ई छथिन। बाप रे बाप, चंदन तऽ देखियौ तऽ कते ए, बड़का केने है। हाँ कई दुआरे हाँ, जे हाँ, टीका से लगा के लाजे जे नहि लगे। रखब तऽ लोक कहतै एकरे बहू है। हाँ लाजे कई नहीं दुआरे लगे। टीका केने है। बेशरम सबके। बाप रे ए बाप। ए लेन के ना ए बाबूजी। चुनमुनिया, रे ई तऽ छाड़ा अपना सब रे रे दौड़े जा जा रे। जल्दी आ, जल्दी आ, रे जल्दी आ। सरसों खेत में पकड़े ले पंडित जी यौ, दौड़े जा जा। हाँ, चल। रे बउआ, दा, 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 दा। आई जमाना के संग है। हाँ, ऐसा सब धरे ले हाँ। पंडित जी हम तो बाप रे बैसल छलियै। बाप। बउआ हम तो धूप जे लगै छलै ने तैयो कहलियै बैसल कनि छलियै, आराम बथुआ कऽ तोड़ै लै आयल छी। रहियै रात के एहिमे। तोरा धूप लगे है। धूप लगे है। इधर बुआ, इधर या। इएह जो छलियै हम तो पंडित जी के बैठल। पंडित जी के हमरा नहीं होता, पहले लाठी लबा आय खोचा दे पंडित जी के। खोचा दे। छिनरवा पंडित जी है अहाँ के गाँव के। पंडित जी, हाँ। छिनरवा पंडित जी है। अरे एहन एहन आदमी जे समाज आइया के देखियौ खराब ने, कर रहले हन। अभी तऽ हाँ, चंदा समाज के मामा भाग रहतै, कर रहले हन। धूप हाँ। लगै छलैया। अहाँ पर सब विश्वास करे है कि पंडित जी अच्छा छथिन। अहाँ की तोरा कहलियै? देखा देखी तऽ सब ने फटे हो। एकरा से के मुंडन करेतै, एकरा से के बियाह करबेतै, एकरा से पिंडदान के उहे करबेतै? ना हम तो बैठल बजेबो करबै, छलियै। बजेबो करबै पंडित नाम पर मैं बहिन पे ई सब ता ई पंडित जी ताकत। बैसल छलियै, बैठल किछु नहि करै छलियै। छलियै। आउ, बियाह करू। समाज के मारू, मारू, रुको, मारे पीटे के नहीं है। आ सुनो, सुनो, के थर सगाई करा दियो। थर सगाई करा दियो। खर्चा का करो, खर्चा का करो, खर्चा का करो। कौन है छी? कौन है छी? पढ़ाबू मारा। थर सगाई करा दियो। चिकनी सास के इधर बुला। आ इधर बुआ, इधर। भाई, हमरा अपने से अछि। हाँ, माला पिन्हा। हमरा से अछि बेटा, अछि सब। एहन काम बाबा के अहाँ से सब चुप है? ना। ई कथी है? भत्ता? अहाँ के तोरा छलौ, तऽ सरसों के खेत में किया गेल छली? चुपुर चुपुर चोच में चोच मिला दे। भऽ गेल, आब माला पेनाउ। अहाँके कोने रहू ने, जोर से गीत नहि गाउ। आबि गेलै ने सब। पंडित जी के दियौ माला। धिया पुता के फिल्म देखेबै। ए, आ बात के लिपे पोते से कुछ नहीं चले वाला। माला दियो। माला झट झट पहना। हाँ जल्दी। पहनाओ जल्दी। हाँ, पढ़ाबू। माला मारू। आब अहाँ पहनाओ। अहाँ निकालि कऽ आ इहे हिनका पहना पेन्हाउ, दियौ। पेन्हाउ, खर्चा का करू। पेन्हाउ, पहनाओ। पढ़ाबू। पेन्हाउ। आब सुनू ना, जाओ। खुशी सुना जा खुशी जाओ। दुनू आदमी जिंदगी बिताओ अपन। हाँ अब सरसों में आवे के जरूरत नहीं है, धरना देते। बुझियौ अब घरे में रहब जा। आब घरे में बटन जाओ रहब। कथी होतै? पंडित पंडितान के खबर नहीं पड़े। देखै छी चुनमुनिया, पंडित जी आ पंडिताना बनि गेलै या। चल अपनो सबके घरे काम होते अथी होते। देखलियै सब्सक्राइबर बंधु अपने सब आय लीला देख लियौ। लोक सब कहे कि छड़े छड़ी बदमाशी करे है आ तऽ बुढ़वे बुढ़िया बदमाशी कर रहल है। जे ई गलती केलक हन से गलती अहाँ सब नहि करब।